नमस्कार। मैथिली काव्यक दुनियामे नव रहल कारण हम पहिले अपन परिचय दऽ दी। मधुप वंश अवतंस हुनक किछु अंश मात्र प्रतिभा रखने। मधुप वंश अवतंस हुनक किछु अंश मात्र प्रतिभा रखने। कवि केर पूत रुधिर प्रवहित तन सँ किछु काव्य सुधा चखने। कोर्थु धरा पसरल कोइलख संस्कारक जे पावन सरिता। कोर्थु धरा पसरल कोइलख संस्कारक जे पावन सरिता। तहि सँ भरल अछिंजल निर्मल कलश हमर आजुक कविता। हमर आजुक कविता के शीर्षक हम छी मिथिला। हम छी मिथिला। हम ओहि अतीतक छी बाँचल अवशेष जकर संज्ञा मिथिला। हम ओहि अतीतक छी बाँचल अवशेष जकर संज्ञा मिथिला। हम देखि चुकल छी स्वाभिमान ओहि धरती केर जे नहि शिथिला। हम साग अयाचिक बाड़ी केर अरुआयल नबका थारी में। हम साग अयाचिक बाड़ी केर अरुआयल नबका थारी में। हम मंडन मिश्रक ज्ञान आई छी फसल कुतर्कक क्यारी में। हम विद्यापति केर वाणी छी फूहर बलेल मंचक काते। हम विद्यापति केर वाणी छी फूहर बलेल मंचक काते। शिव सिंहक ओ सिंहासन हम छी कानि रहल चहु दिशि नेते। हम वीर देखल सलहेस सनक आ रानी रूप देखल लखिमा। हम वीर देखल सलहेस सनक आ रानी रूप देखल लखिमा। हम कंदर्पी केर युद्ध भूमि नहीं पाबी अपन ओ गरिमा। हम कालिदास के देखने छी उच्चैठक मंदिर परिसर में। हम कालिदास के देखने छी उच्चैठक मंदिर परिसर में। हम देखल पराजय शंकर के बान्हल भारती के आंचर में। हम नैका सन बनी जारा के छी संग देने नंदी बनी के। हम एखनहु मैथिल मानस में छी लोरिक केर कथा बनी के। हम आई पलायन युव जन के छी देखि रहल नोरक नैने। हम आई पलायन युव जन के छी देखि रहल नोरक नैने। पाबी नहीं कतहु आई शरण जनु थाकल टूटल सब अपने। सीता केर त्याग तपस्या हम छी देखि रहल नारी शोषण। सीता केर त्याग तपस्या हम छी देखि रहल नारी शोषण। लव कुश के लघुए में साहस, नित दिन देखी बच्चाक मरण। हम मर्यादा पुरुषोत्तम के पाबी नहीं सक्षम आई चरण। हम मर्यादा पुरुषोत्तम के पाबी नहीं सक्षम आई चरण। तैं आई सरस्वती के धरती, नहीं लागी रहल अछि अपन सन। तैं आई सरस्वती के धरती, नहीं लागी रहल अछि अपन सन। धन्यवाद।